नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हमास समूह के आक्रमण में पड़ि कऽ मृत्यु भेल शाह परिवार के प्रदेश सरकार 5 लाख रुपया आर्थिक सहयोग केने मुख्य प्रसंग। इजरायल में हमास समूह के आक्रमण में पड़ि कऽ मृत्यु भेल धनुषा के आनंद शाह परिवार के मध्य प्रदेश सरकार 5 लाख आर्थिक सहयोग केलक अछि। मध्य सरकार से घोषणा भेल अनुरूप मुख्यमंत्री सरोज कुमार यादव शुक्रदिन मृतक शाह के बाबू सोनम शाह के 5 लाख बराबर के चेक हस्तांतरण केलनि। गत असोज 20 गते इजरायल के मध्य आ दक्षिण क्षेत्र में हमास समूह केने आक्रमण में पड़ि कऽ धनुषा के लक्ष्मणिया 4 के आनंद शाह सहित अध्ययन भ्रमण में रहल ओतऽ 10 गोटे नेपाली विद्यार्थी के मृत्यु भेल छल। प्रहरी शुक्रदिन वीरगंज के आदर्श नगर स्थित एकटा मॉल से स्रोत नहि खुजल बड़का रकम सहित 2 गोटे के नियंत्रण में लेने अछि। वीरगंज महानगरपालिका 16 स्थित रुंगटा मार्केट भीतर से शुक्रदिन स्रोत नहि खुजल 22,05,000 रुपया सहित 2 गोटे के नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय पर्सा जानकारी देलक अछि। प्रहरी नायब उपरीक्षक कुमार विक्रम थापा के अनुसार वडा प्रहरी कार्यालय बिरता के टोली स्रोत नहीं खुजल 22,05,000 रुपया सहित 2 गोटे के नियंत्रण में लेने जानकारी देलक अछि। विशेष सूचना के आधार में प्रहरी निरीक्षक पुष्कर बोगटी नेतृत्व के टोली मॉल भीतर रहल IME में छापामारी करत पैसा सहित 2 गोटे के नियंत्रण में लेने छल। नियंत्रण में रहल के अखन पहिचान प्रहरी नहीं खुजौलक अछि। दुनू गोटे के नियंत्रण में लऽ कऽ थप पूछताछ भऽ रहला से अखन परिचय गोप्य राखल गेल थापा जानकारी करौने छनि। सप्तरी में पोखरि में डूबि कऽ एक गोटे बचिया के मृत्यु भेल अछि। महादेवा गाउँपालिका 5 भगवतपुर रहनिहार दीपू मंडल के बेटी 12 वर्षक भूमिका कुमारी मंडल के वएह ठाउँ स्थित सार्वजनिक पोखरि में डूबला से मृत्यु भेल अछि। मृत्यु डूबि कऽ अशक्त रहल हिनकर गजेंद्र नारायण सिंह अस्पताल राजविराज में इलाज के क्रम में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलक अछि। सशस्त्र प्रहरी वीरगंज महानगरपालिका 10 स्थित आदर्श नगर सब शनि दिन बड़का परिणाम में भन्सार छली कऽ आनल गेल माल वस्तु बरामद केलक अछि। विशेष सूचना के आधार में जिला आदर्श नगर स्थित दुर्गा कैरियम में सशस्त्र प्रहरी बल नेपाल प्रस्तावित सीमा सुरक्षा गुल्म वीरगंज से खटल टोली आ वीरगंज भन्सार कार्यालय से खटल संयुक्त टोली भारत से अवैध रूप में भन्सार छली कऽ आनल गेल संगे गोदाम भीतर रखने करीब 50 लाख मूल्य बराबर के कपड़ा, काजू, गैस चूल्हा, ब्रेड क्रमश बरामद केलक अछि। बरामद कयल गेल माल सामान आवश्यक कार्यवाही के लेल वीरगंज भन्सार कार्यालय में लऽ जायल गेल सीमा सुरक्षा गुल्म वीरगंज के प्रमुख डीएसपी देवेंद्र सिंह जानकारी देने छथि। नेकपा एमाले के राष्ट्रीय महाधिवेशन प्रतिनिधि परिषद के प्रथम बैसार ललितपुर के गोदावरी में शुरू भेल अछि। पार्टी के अध्यक्ष केपी शर्मा ओली अध्यक्षता सहितक राजनीतिक प्रतिवेदन प्रस्तुत करैत बैसार के शुभारंभ केलनि। राजनीतिक प्रतिवेदन प्रस्तुत करैत ओली वर्तमान सरकार के सफल बनाबऽ अपन पार्टी संपूर्ण शक्ति लगायत जानकारी सेहो देलनि। ओ जनता के समस्या समाधान के लेल सरकार शुरू केने कार्य सकारात्मक रहल उल्लेख सेहो केने छलनि। गत महाधिवेशन एम्हर 29 महीना में पार्टी उत्पन्न जटिल अवस्था के कुशलतापूर्वक समान कऽ अखन के सहज परिस्थिति में पहुंचल दावी केलथि। अभियानमा चुनौती थपिए। निर्वाचनमा प्रियतावादी अथवा पपुलिस्ट शक्तिको उदय र परम्परावादी दक्षिणपन्थी दलको शक्ति विस्तार नयाँ र विवेचनीय घटनाका रूपमा रहेका छन्। यस बीचमा बढेको चरम राजनीतिक विकृति, आर्थिक र व्यावसायिक क्षेत्रमा सङ्कट उत्पन्न र रोजगारीका क्षेत्र साँगुरिँदै गरेको अवस्था एवं सुशासन तथा सेवा प्रवाहमा उत्पन्न समस्याका कारण समाजमा निराशा बढेको छ। यसै स्थितिले सिर्जना गरेको असन्तुष्टिलाई एकातिर पपुलिजम र अर्कोतिर दक्षिणपन्थी शक्तिले प्रयोग गर्न एक हदसम्म सफल भएको देखिन्छ। उनीहरूले यस्ता समस्यालाई उजागर र उपयुक्त गर्न सक्छन्, तर उनीहरूसँग यसको समाधान भने छैन। सही दर्शन र विचारधारा नभएको, अर्थ राजनीतिक कार्यदिशा स्पष्ट नभएको, र आफ्ना स्वार्थका लागि अस्थिर र डोलायमान रहने शक्तिहरू विकल्प हुन त सक्दै सक्दैन। आजको लोकतान्त्रिक युगमा पनि जन्मजात श्रेष्ठताको सामन्ती मान्यतालाई बोक्ने र आफ्नै अयोग्यता, असफलता र कर्मका कारण जनताबाट विस्थापित राजतन्त्रलाई फर्काउन खोज्ने प्रयास सफल हुने कुनै सम्भावना छैन। यसमा हामी ढुक्क भए हुन्छ, यो इतिहासको चक्र पछाडि फर्किनेवाला छैन। महाधिवेशन बाद के दोसर बड़का निकाय के रूप में रहल बैसार से राजनीतिक सांगठनिक केंद्रीय निकाय के प्रतिवेदन प्रस्तुत कर पारित कर एमाले जानकारी देलक अछि। बैसार में करीब 2500 गोटे सहभागी छलनि त ई बैसार रवि दिन धरि संचालन हैत। चिकित्सा शिक्षा सुधार के अभियंता डाक्टर गोविंद केसी चिकित्सा शिक्षा संबंधी जाँचबुझ आयोग के प्रतिवेदन कार्यान्वयन कर मांग केलक अछि। शनिदिन काठमाडौँ के माइती घर में प्रदर्शन सहित पत्रकार सम्मेलन कर चिकित्सा शिक्षा संबंधी जाँचबुझ आयोग कार्यवाही सिफारिश केने के कार्यवाही कर आ एहिसँ पहिने अपना संग भेल मांग पूरा कर मांग केलनि। ओ अपने एहिसँ पहिने आगा सारने विषय के संबोधन कर सरकार के 3 हफ्ता के अल्टीमेटम समेत देने छथि। प्रतिवेदन सार्वजनिक भ चुकल अवस्था में एहि के सुझाव अनुरूप तुरंते दोषी सब ऊपर कार्यवाही कर विश्वविद्यालय के राजनीतिक भागवंडा मुक्त बनाब मांग ओ केने छनि। अखन नेपाल में राजनीति के चरम भ्रष्टीकरण, अपराधीकरण, माफियाकरण आ दलालीकरण भेल कहैत भ्रष्टाचार के नेता कार्यकर्ता के कार्यवाही कर ओ मांग केलनि। शिक्षण संस्थानका पदाधिकारीहरूले गरेका भ्रष्टाचार र अनियमितता छानबिन गर्न गठित पूर्व न्यायाधीश श्री गौरीबहादुर कार्की आयोगले करिब 7 वर्ष अघि बुझाएको भ्रष्टाचारमा संलग्न पदाधिकारीहरू र सजायबारे सुझावसहितको रिपोर्ट हालै सार्वजनिक गरेको छ। दोषीहरूमा शेरबहादुर देउवा, केपी ओली र प्रचण्ड लगायतका प्रमुख दलका कार्यकर्ताहरू पदाधिकारी हुन्। रिपोर्ट बुझाए लगतै त्यसलाई सार्वजनिक गरेर दोषीहरूमाथि कारवाही गरेर सुरुमा देउवा र त्यसपछि ओली सरकारलाई आग्रह गरेका थियौँ, तर सत्याग्रहसहितको दबाब दिएका थियौँ, तर सुनवाई भएन। अब प्रतिवेदन सार्वजनिक भइसकेको अवस्थामा त्यसका सुझाव अनुसार तुरन्त दोषीहरू उप कारवाही गर्न माग गर्दछौँ। शिक्षा र स्वास्थ्य क्षेत्र लगायत विभिन्न सार्वजनिक संस्थान तथा निकायहरूमा योग्य व्यक्तिहरूलाई नभएर पार्टीका भ्रष्ट र अयोग्य कार्यकर्तालाई पदाधिकारी नियुक्त र अन्य कार्यकर्ताहरूको जागिर खाने थलो बनाई संस्थानहरूलाई दोहन गरेर खाने र अनि अपराधी र भ्रष्टाचार र भ्रष्टाचार प्रोत्साहन दिने परिपाटी बसेको कारण स्वास्थ्य सेवा र शैक्षिक संस्थान लगायतका संस्थानहरू धराशायी भएका छन् भने ती संस्थानले प्रदान गर्ने सेवाको गुणस्तरमा ठुलो ह्रास आएको छ। यो अवस्था रोक्न तत्काल कार्की आयोगको सिफारिस अनुसार दोषीहरूलाई कारवाही गर्नुको विकल्प छैन। अहिले विश्वविद्यालय तथा अन्य शैक्षिक संस्थानहरू देशलाई आवश्यक दक्ष जनशक्ति नभएर सस्ता खालका राजनीतिक कार्यकर्ता, अध्यक्ष, बेरोजगार, अदक्ष बेरोजगार जनशक्ति उत्पादन गर्ने थलो बनेको छ। देशमा रोजगारीका अवसरहरू पनि छैनन्, तसर्थ कम तलबमा श्रमिकको काम गर्न लाखौँ युवाहरू खाडी देशहरूमा जान बाध्य भएका छन्। तिनले रगत पसिना बगाएर पठाएको पैसाले नेपालको 1/3 अर्थतन्त्र धानेको छ, तर नेताहरू त्यसको अपचलनमा व्यस्त छन्। गुणस्तरीय ऋण, शिक्षा र दिगो रोजगारीको अभाव भएका कारण 12 कक्षा उत्तीर्ण भए लगत्तै प्रत्येक वर्ष 10,000 किशोर किशोरीहरू 10 लाख खर्च गरेर विकसित देशतिर अध्ययनको नाममा नफर्कने गरी विदेशिन बाध्य छन्। भागभन्ड नमिलेर महिनौसम्म विश्वविद्यालय लगायत विभिन्न सार्वजनिक संस्थानहरू नेतृत्वविहीन राखिन्छ। विपन्न वर्ग र नेपालका कुना काप्चामा बस्नेदेखि लिएर सबै नेपालीको गुणस्तरीय निःशुल्क सस्तो स्वास्थ्य सेवा तथा शिक्षामा समान पहुँच होस् भन्ने उद्देश्यले तिनै भ्रष्ट राजनीतिज्ञ र माफियाहरूको निरन्तर विरोधका बावजुद देश विदेशमा बस्ने सम्पूर्ण नेपालीहरूको दबावका कारण चिकित्सा शिक्षा ऐन आयोग बन्यो, तर अध्यक्षको हैसियतले हालका प्रधानमन्त्री प्रचण्ड त्यसलाई धराशायी बनाउन उद्यत छन्। ओ रूस युद्ध के लेल लगेल सब नेपाली सबके फिर्ता बजाबा आ थप जायवला सब ऊपर रोक लगाब व्यवस्था तत्काल कर लेल मांग सेहो केलथि। पूर्व उप प्रधानमंत्री भीम बहादुर रावल देश के प्रमुख दल सबके ध्यान सत्ता में मात्रै केन्द्रित रहल जिक्र केने छथि। शनिदिन काठमाडौँ में आयोजित एकटा कार्यक्रम में रावल संविधान के कार्यान्वयन के लेल आवश्यक कानून बनाब नहीं सकल आ दल सबके ध्यान मात्रै सत्ता में केन्द्रित रहल जिक्र केलनि। ओ कम्युनिस्ट पार्टी सरकार के नेतृत्व केलो पर नेपाल के संविधान में उल्लेखित समाजवाद उन्मुख प्रणाली के रूपरेखा समेत आन नहि सकल जानकारी देलनि। संगे संविधान में राष्ट्रिय स्वतंत्रता के व्याख्या केलो पर एहि के कार्यान्वयन में आन समेत कानून बन नहि सकल हिनकर कहब अछि। 1950 को सन्धि खारेज गर्ने होइन, त्यसको स्वाधीनताको रक्षा गर्ने आज के भएको छ? त्यो 1950 को सन्धिको उच्चारण खै? 2/3 का सरकार बने, कम्युनिस्ट पार्टी बने, अनि त्यो यत्रो छलफल 24 घन्टा 12 मास सत्ता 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 सत्ता, त्यो बुद्ध चित्तको माला दबे जस्तो। त्यो बाहेक त्यहाँनिर खै यो छलफल यो त्यहाँभित्र पर्छ, यसका ठोस अभिव्यक्तिभित्र पर्छ। त्यस्तै समाजवादी व्यवस्था ल्याउनुको लागि कुनै पहल र प्रयत्न गर्नु त परै जाओस्, नेपालको संविधानमा उल्लेखित समाजवाद उन्मुख प्रणालीको रूपरेखासम्म नदिने। नेपालको संविधान हामी हेरौँ त, त्यहाँ हामीले के भनेको छौँ? संविधानको धारा 5 उदाहरणको लागि राष्ट्रिय स्वतन्त्रताको व्याख्या गरेका छौँ। त्यसको आचरण र व्यवहारमा जसले त्यसको उल्लङ्घन गर्छ त्यसलाई सङ्घीय कानुन बमोजिम दण्डित गर्ने भनेका छौँ। अनि त्यो कानुन किन ल्याएको? प्रधानमन्त्री हुने मान्छेले ल्याउनु पर्दैन? ल्याउनु पर्छ कि पर्दैन? खै ल्याएको? अनि त्यति त नगर्नेले अनि कम्युनिस्ट पार्टीको बाटो पछ्याइरहन्छ र अनि उसले चाहिँ कम्युनिस्ट विरोधीहरूसँग साँठगाँठ गर्दैन भनेर परिकल्पना गर्ने स्थिति नै बनेन। त्यस्तो स्थिति बनेको। देश र जनताका गम्भीर समस्याबारे छलफल र परामर्श नगर्ने, तर बुर्जुवा शैलीमा प्रतिक्रियावादी भनेका दलहरूसँगै राज्यबाट प्राप्त हुन सक्ने लाभ र सुविधा भागभन्डा गर्न आतुर र सक्रिय रहेर अवसरवादी क्रियाकलाप गर्ने। देश आ जनता के गंभीर समस्या के संबंध में परामर्श नहीं केने मुदा प्रतिवादी कहल गेल सब संग राज्य से लाभ आ सुविधा भागबंडा कर सक्रिय रह अवसरवादी क्रियाकलाप देखेनी हिनकर कहब सल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। गत हप्ता से भऽ रहल भारी वर्षा के कारण पाकिस्तान में करीब 87 गोटे के मृत्यु भेल अछि, साथे अन्य 80 गोटे से अधिक घायल भेल राष्ट्रीय प्रकोप व्यवस्थापन प्राधिकरण जानकारी देलक अछि। वर्षा से देशभरि 2715 टा घर में आंशिक वा पूर्ण रूप में क्षति पहुँचल एनडीएमए जानकारी सेहो देलक अछि। सूचना सँ संरचना टूटल, ठनका लागल आ बाढ़ि के घटना में अधिकांश के मृत्यु भेल उल्लेख रहल अछि। अधिकांश क्षति वा निधन देश के उत्तर पश्चिमी खैबर पख्तूनख्वा प्रांत में भेल अछि, जतऽ 36 गोटे के मृत्यु भेल संगे 53 गोटे घायल सेहो रहल अछि। एहि अवधि में पाकिस्तान नियंत्रित कश्मीर में भारी वर्षा के कारण 15 गोटे के मृत्यु भेल अछि। एना दक्षिण पश्चिमी बलूचिस्तान प्रांत में 11 गोटे के मृत्यु भेलै तऽ एहिमे पड़ि कऽ अन्य 11 गोटे घायल सेहो भेल छनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।